हाँ हाँ आ की कहियो, हम तऽ बूढ़ पुरान आदमी भए गेलियो। हम सोचते छियै कि कोनो गाम कनि घूमे ला जैतियै दोस्त। आ हमरा सबके बाबा पंडित जी पूर्व जमाना के जिए, अपना सबके घर घंटा सब बीत गेलो। सब बीत गेल, हाँ, बीत गेल। अपना सबके बड़ वैष्णो आदमी छी। हाँ। आ नीक से कनि रास्ता में चल, बुझली ने? हाँ। आ गाम में आइ काल्हि बड़ी कलयुग आबि गेल छै। कलयुग तऽ आबि गेल छै, की करबै? आबि गेल छै ने, कुकुर नरिया बड़ा रहै छै, कनि बैठ के चले के छै दोस्त, बुझली? चलू, चलू। आ चल पार्टनर। चल। आय हाय दोस्त। हाँ, हाँ। आ चल, चले छियै। चलू चलू, आरो देखियौ यौ। आ गोटी भेलै दोस्त यौ। अहाँके तऽ खिखिर अथी आर छलै, खिखिर आ बिना छलै यौ। आ जे दोस्त आ यौ। देखियौ, आ आ देखियौ। खिखिर कहाँ छै? जेकरा से डरलियै उहे हाँ। भाग गेलै। राम भागि राम गेलै, राम देखियौ। राम। आ केहन कलयुग आबि गेलै कि रोस्टे पेड़ा रोस्टे बुझली पेड़ा, ने? हाँ। आ ढा दै छै, देखी कते दिशा कए देले छै। देखियौ। आ दुनिया में दिमाग नहि छै कि कुकुर नदिया के नहि पोसना चाही। नहि पूछना आ चाही, हाँ। इंसान भला आदमी हो जाए, कुकुर नदिया कखन कुछो कर दै छै। आ तो केकरा भागे हुट, हुट। आ दोस्त भाग गेलू। अपना सबके चल, जतऽ जाइत रही ततऽ चल ले जे चल। मेरे संग आए कि पग पग दीप जलाए। ए, अनिया ना। मेरी दोस्ती तेरा प्यार, मेरी दोस्ती तेरा प्यार। हाँ, है ना, ड्यूटी करैत रह। के रहिए, हमरा बड़ा घिन लागे तो किया बड़ बाबा जी आदमी छी। आ चल पर। ए, देखो इधर, देखो इधर, ए। आ की भेटल यौ? देखै नहि जाइया, कुकुर आर छै। आ के छै यौ? ए, यौ। आ कहाँ छै? ए, कोन जुग जमाना के आदमी छै तू आ सब? के दिए अहाँ यौ? ए, कराबो ने। ए, के अरे दिए? तोरा से नीक इंसान छै। राम राम राम, की अरे घिनौना राम, राम। काम करे छियै यौ? अरे यहाँ छियै पार्टनर। अरे तू सब कतऽ घर छ, कतऽ से? हमरा सबके बड़ी दूर घर छै। आँख में बट्टम पड़ल छ, नहि देखै छ हमर ई? आ एकर तोरा नाम स्वीटी, स्वीटी। कथी कहली बौआ? स्वीटी, स्वीटी। स्वीटी। आ ताहि दुआरे सटल छी। हाँ, तब करी की बात बड़ी छै? खराब चीज होइ छै। आइ काल्हि के युग में हँ। अथी कथी कहै छै, बकरी, आ जेना सॉरी, सुनू, हम बकरी कहै छी- भैंस एहि सबसे पोसला से, मनुष्य के रखला से नहि जेना छै। बात करै छी अहाँ, भैंसी पोसबै तऽ दूध खैबै। हाँ। आ बकरी पोसबै तऽ बकरी बड़ हेतै। हाँ। माल जाल रखे दे, बुझलियै ने, घर में बुझलियै ने, भवन साहब हेतै। एहि कुकुर नरिया अंग्रेज वाला काम करै छी अहाँ, कुकुर के पकड़ले छियै। बुझबा तऽ अहाँ कही के भैंस पोसै छै, बकरी पोसै छै, दर्जन के दर्जन होइ छै। एहि कोन काम होइ छै? सुन, सबसे बढ़िया अखन एकरा पोसला जे कुत्ता ईमानदार वफादार। केना होइ छै ईमानदार, हमरा बताउ अहाँ। पर ईमानदार वफादार एना होइ छै, एकरा केना पोसला होइ से छै? घर में हँ। चारू तरफ के रखवाली। आ रखवाली ने चोर, करै छै। ने डाकू कोई नहि आबि सकैया, एकर एते पावर छै। ओ जोर के देख के ये भूखे हम रहै छै। सुतलो रहबै तऽ सार चोरवा अगर ठकठका देलकै तऽ एते बेर दौड़तै कि सार कतऽ कहाँ भागतै। आ इहे- जीवन में चोरी नहि करतै। इहे रात के जोर के देख के भूखे रहै हाँ, छै। हम सुरक्षित, हमर घर सुरक्षित, आरे डोरी में- समाज सुरक्षित। आ तऽ हम तऽ पहिले